काम करबाबैत करबाबैत फुर्सते नहि दै छै हमरा खाइके। आब पहिले खा लै छी तब कुछो करबै। अरे तोरी के गए गए, ई की करै छी गए? आय खाय बाप पियब। रे बा, ई देखी देखी कते बड़का पतीला में खा रहले भात लऽ के एक अरिया। ए सबसे बड़का अरिया लऽ लेता, कठौता लऽ लेता, ओहिमे सानि लेता, घर में ठा कऽ के तब खैता एके बेर। गए और अच्छा के औरत के नाम पर कलंक छै? हैं? अरे नहीं। औरत वाला लक्षण नहि करथिन, औरत वाला लक्षण नहि करथिन। हाँ हैं, भरि ढीर खाइ छै, भूस भूस पदै छै, कनको चिंता फिक्र नहि, घर परिवार केना चलतै नहि चलतै, घर परिवार खेलकै कि नहि खेलकै, घर वाला खेलकै कि नहि खेलकै। तऽ हमरा भूख लागत तऽ खेबै नहि? तऽ ओते बड़का टोकरा में खाइ है? हैं? नहि मिलले बर्तन तऽ अपन जे बाप रे बाप, केहन भऽ गेला गे, केहन भऽ गेला। और के बेटी पुतोह सबके देखै केन्नी खाइ है, केन्नी सुतै है, केन्नी नहाय है, केन्नी पेरे ओढ़े, पता नहि चले है। आ तू तऽ नाक कान कटा देला तू। खाय बेर में नहीं बाजू हमरा। खाय बेर में नहीं बाजू हमरा। देखी ता, देखी ता, देखी ता केना गीज मच के खाई। हाँ हाँ, खा ले खा ले, कहियो बाजू में आँखि नहीं ने देखने छला, तें दुआरे खा ले, ढीर भरि ले। और तो कोनो काम धंधा छौ ने? खाबे ने। हाँ खा ले। देखी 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 राक्षसनी के देखी, बाप रे बाप, मन तक करे कि पति लऽ के मारतियो कपार पर के कपार मारा सीधा फाड़ि देते, सीधा फाड़ि देतियो हम। उठ, एना नहि होतो, उठ। मिस्त्री से बात कऽ लै छै बुझली, आ जेना माल जाल के नादी बनबै छै ने, ओहिमे माल जाल के कुट्टी लगबै छै सानी, तेनाहिते लगे, तेनाहिते लगे। मंगला। छोड़, ई थरिया बर्तन बाटी छोड़ कऽ देखिए। गोटे दिना हंडियो में खाए लगते रे। ई हइये छोड़, लोहियो छोड़ में खाए लगते। देखै छी, देखै छी। ई तोरा हम आँय? कपार में हमरा ई औरत वाला लक्षण एकोटा है? हाँ, खा ले कि हम बैठे छी कि घर में सब हरा शंख जागता लग जाइए हमरा ऐ, सिर में। तऽ तोरा आँय? यहाँ खाय के तऽ छिपा नहि छै। छिपा नहि रे, हमरा घर में लोटा नहि, छिपा एते बर्तन छै छिपा घर में। नहि छै। एते बर्तन छै, छिपा छै, एहिमे नहि खा लऽ के खा यौ। तैयो छिपा एहिमे नहि खा यौ। ना, देखी, ओहिमे खा लै छी। ना, देखी। हे गौ बाप। मन तऽ करे, मन तऽ करे धऽ के चूरि दितियै, चूरि दितियै धऽ के। नहि देखी। ओहिमे खन्ने बड़का हंडी में। हंडियो बड़को हंडी में खा लगते, लोहियो में खा हाथ लगते। में ताजी फूटल छौ। बौआ, आँय, देखते जो मारै की करबै, छियौ। घर में थारी नहि रहे, लोटा नहि रहे, गिलास नहि रहे, हैया एहि में खाइ छल। जकरा घर में एते बर्तन रहतै से मौगी एना करतै? तो खाइ छह? हाँ, हैया पुतहु खाइ छल अहाँ। आँय? हैया ये में गोटे ना हंडी में खेत। हैया देखा रहा मुछ मुछ के हमरा थारी नहि छै, नहि तऽ बर्तन गेटा गे। तू ओतऽ बर्तने छियै, ओ बर्तन नहि छियै। एहिमे तऽ- खाइत देखै छियै तऽ अंगोरा पड़ि जाइ छै सबके। आब की भरि दिन हम कमाइत रहै छियै तऽ बड़ चिकन, लेकिन खाय लए बैठै छियै तऽ बस सब- खाय के लेल नहि बजै छ कनिया। हैं? एहिमे जे खाइ छ, अगर अखन कोइ चलि अबै जेना की हम कहतै? एलियै। एकरा थारी नहि छै बर्तन तब ने खाइ छै पुतहु। की कहतै? ई घंटिया जे छै सौंसे गाममे अपन पुतोहु के बड़ाई करै छै आ दोसर पुतोहु के हिंताई करै छै, आ तकर पुतोहु के हेबे घर में बर्तन नहि छै, हरिया में खाइ छै। हरिया पतली में खाइ छै। बाबू, ओ बर्तन छियै कि नहि छियै से कहथिन तऽ। कहिया बुझबी ऐ, कहिया बुझबी? ए तऽ थारी नहि छै, थारी में कर लेती खाइती तऽ नहि हेती आब। एहिमे किया हैं? निकाल, एहिमे किया निकाल? अरिया बड़का कठौता, कठौता नहि खेतै। हंडी डाल, हंडी में खेतै। ला। खो खो, हाँ खो। हाँ, कुकर भात दालि वाला खेतै। ना कान कटा देलक, घिना देलक। खो। एहिमे खो। खा। एहिमे खो। खा। जा। बाप रे बा, हे भगवान, ओ तऽ संजोग छै जे भगवान हमरा एकटा बेटा देने। दूर, सबटा तऽ तोरे कैल करिश्मा, तोरे एहन मौगी हमरा कपार में साटि देला, तू बता ए, देला। एकर काज रे छै। तऽ हम की जानै छलियै, ओहि जन्म में सुगर छलैया, ऐं, माल जाल छलै। खैर कुटी देखा तारा मोच मारि के भैंस के जे लगा दै छै। खैर कुटी गुंडा मार। सानी लगबै है से सानि कऽ तब खाइ मोच छै। मारि के खाइ छै। अहाँ सबके कथी होइया आँय? हम सानी लगा के खाओ आ चाहे ओहिना तऽ खाओ। हमरा तऽ नहि खो, हमरा घर में नहि खो। नहि खो घर में, हमरा जेना नीक लगी तेना खाइ। जेना नीक लगतै तेना। जखन देखै हाँ, घुरल है, नहीं बाजऽ के चाही। तू सब कमाइ घरे में ना। है गेली हा, झेल। घरे में है गेली हा। आ आ कहिया खेतै, की आ हाँ, बर्तन सब हमरा निकाल के जतऽ तू मन धो। है ततऽ। हम चलै छियौ, चलै लाज छी। नहि होइ छै ससुर भऽ कऽ एहन बात कहै छौ? बेसर माते। तोरा के एहन काम के करै छी? आँय, हमरा घर में बर्तन नहि छै, ओ तऽ भाग गेलै छोड़ा, देखलकै हमरा आरके। हे, एकरा मायके फोन लगा के पूछब तऽ आ की आदत बचपनेसँ छै? बाप माय तऽ थारियो देने छै एकरा, की कहलकै दाइ गे दिया हारिये पतली में खैया। अहाँ सब खाओ हे बाली। भर पेट, ठीक ना? दिक्कत नहीं हुए। अरे सुन, तोहर my थारी देलकौ ने, देखी त ना, कहलकौ हमर बेटी थारी में खेतै। हमरा थारी में नहीं पेट भरे। हाड़िया पतली में पेट भरे छौ, हाड़िया पतली में। हमरा भूख लागल है त जे हमें मन है तऽ छिपा में भात के ने काटि के खाइ छी की? हमरा बेटा के कपार में तू चलि एली, अपना सटि माय गेली के हमरा फोन बेटा कऽ के कहै छियै, हमरा खाइ लए नहि दै छै भरि पेट से। गो हे ले। अच्छा जा। कर दियौ फोन। नहि किछु कहक, उल्टा सीधा फोन करतै आ एकर बाप जे छै, बाप मेनजन बनै छै गामके, दौड़ल चलि जायत लाठी लऽ कऽ, हमरा बेटीके दुख तकलीफ दै छ, चारि किता कऽ केस कर अब देतौ। बाप तऽ एना तऽ नहि देखलकै हरिया पतली हमर बेटी खाइ छै। बेटी देलकै ने थारी बाप खाइ लए। अच्छा, एकरा उठा कऽ राख, एकरा उठा कऽ राख, कहीं कोइ आबि एना जेतै। सुनऽ ने। हँ। एकर बाप जहिया एतै ने तहिया देखा देबै ई बर्तन सब बेटी एहिमे खाइए। थारी देने छै ने बेटीके, ओहि लए कहै छै, कहै छै खाइए रहल दैए। अच्छा राख। बाप रे बाप, तंग तबाह आबि गेलहुँ। खेत पर से एलहुँ हँ जरल मरल, आँय, कहलहुँ जाइ छी कनि खाना ताना हैया खायब, देख आ सनमा कनि बड दलान पर आराम गोटे करब। दिना ई हंडिये मे खा लेतै, ऐठे कुठे खिएतै अपना आर के की अरे करबै? कोन ठीक की करैत हेतै से। आब की करै छै ई जा नहि जा जा करै छै। जा लऽ जा। एकर अरे था। कने खाना जे छै से निकालि कऽ एना सुनऽ ने। हँ। जा स्नान कए आबक। हँ। ई ऐठ कटार कए देलकै, हम कनि कुकर मे भात धए दै छियै। कोनो ठीक नहि, ओहि हाथ से एहिमे लेलकै। हँ हँ, घटैत हेतै। ए, छोड़ा भागि गेलै, छोड़ा तंग भए गेलै, छोड़ा अच्छा, के हँ। कोन बकनेरी कए देलक तू हमरा अच्छा, हम बेटा के? देखै छी, देखै छी हम। छोड़ा के नहि सहै छै। ला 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 ला, बाप रे बाप, कते धूप है निकल गेलै। भौजी, अरे तोरी के बड़ा सुंदर लागि रहली हन ये। बुझा तऽ कहिया हम खराब छली, जाय खराब छी। कतऽ जाइ छियै? आँय? जाइ छलियै, कहलियै दुपहर छै ने, कने घुमि फिर लै छै, कने देखै छियै। ए, कोई लोग भागि जात, गोदी में उठा त लेनही भागि जाइ छै गाड़ी बैठा के के। हमरा लऽ कऽ दिन भागि समय जेतै? खराब छै। हम जेबै तब ने कोइ लऽ खैर, जेतै। ओ बात छोड़ू, तऽ हम कहै छी भौजी, ये मंगला के जे कनिया छै, हँ। ई केहन बकडेरही है ये, बकलेली। बकलेली खोज के कर तऽ बकलेली नहि होतै। सुनलियै कि हांडिये में खाए है बर्तन बासन छोड़ के। ई बात तऽ ठीके कहलियै बौआ। आ हमहूँ चढ़ले पर से। हमहूँ सुनलियै जे एना खोजतै तेहे ने मिलतै। ओ कनिया के लक्षण भेलै। आँय देखियौ तऽ बौआ, ये ओ जे हंडी मे खाइ छै, अरिया मे खा लै छै, जएह मे मन छै सएह मे खा लै छै आ छिपा बाटी छोड़ि दै छै। ठल्ली बुझाय हमरा, माय बाप नहि सिखेलहुँ तऽ ओकरा नैहरा में। आ ओ बात तऽ ओ बात जाय दियौ, आ ओकरा देखा देखी से एखन जे कनिया मनिया छै, बेटी टाटी, ओ सब तऽ सीख जेतै। ई तऽ बात सही कहै छियै कि देखले देखे आ सिखले सीखै है। कहतै ओ खेलकै, ओकरा कुछो नहि केलकै, हमहूँ सब इएह मे खा लेबै। नीको आदमी खराब भऽ जाइ छै देखा खराब देखी से। तैयो तऽ केहन ओकर माय बाप होतै जे लक्षण बेटीके नहि सिखेलकै? यही के बेटी टाटी आ पुतोहके लक्षण होइ छै, हैं? तऽ ओ सिखायल जाइ छै मायके, बाप की करतै? बाप थोड़े देखे लए आबै छै। ओ तऽ माय छै, भौजाइ छै, ओ सब ने सिखा के भेजै छै। हमर ओ दक्षिणी काकी जे है सेहो ने सिखेतै ये कनिया, एहन एना नहि एना चलू, एना नहि एना चलू, एना नहि एना करू, अहाँ जुट्ठा कऽ दियौ सब बर्तनके, एहिमे ससुर खाए, भैंसुर खाए, सब चीज, हैं? बुझियौ, कहत कहीं नहि होतै। बेटी पुतोहके के नहि कहै छै, लेकिन ओकरा चल ही नहि दैत होतै। मौगी बुझलियै? देखे में तऽ नीके लागे है, मगर चाल चलन नहि ठीक लागे। ने कहे ना, ऊपर से फीट फाट आ अंदर से कबाड़ आ सएह पहिरे ओकरा। सूरते देख के की करतै लोक, धो धो के चाटतै ओकरा। सही बात। करनीये नहि छै तऽ ओ आदमी भेलै? मगर गेल छलै देखे ला बुढ़वा तऽ कि लड़किए देखे गेल? लड़की के लक्षण नहि पूछलकै? अगल बगल जे आदमी रहै छै, आजू बाजू मे लोक पूछि लै छै कनि। हाँ भैया, दालि भात आ पापड़ तिलौरी खाय ला गेल ओ छलै। रखल छेबे छै, उएह सब एलै होतै कि आर कथी या भेलै? पैसा गिन देन होते न, हाँ। मोटा रकम तैं तऽ ओहो पर मानि गेल होते। उएह बात आ छै। हाथ धरा बुझलियै? देलकै ओहन बकने नहीं। ठीक छै, हम खैर, अहाँ तऽ नहि ने खाइ छी मार भात? हे, केहन बात कहलियै? कहियो देखलियै? नहीं नहीं, हमरा कहै छल कि भैया रे मनसुख का तोहर भौजाइ ना चढ़ले पर से मार पसा के पी जाए होगन। जाओ। ए नहीं खाली पिया, मजाक धिया पुता के सर्दी भऽ जायत। मजाक कर की होय तऽ हरदी पिया। धिया पुता के पोटा चुअत खायब तऽ। सबके मौगी देखली, लेकिन हमरा सनके मौगी भगवान ककरो नहि दै। आँय, एहन मौगी भेल हमरा कपारमे बथा गेल। ये भुटिया भौजी। की? की हाल समाचार है? ठीक छै, अपन सुनाउ ने। अपन की रहत? आँय, की समाचार रहत? बुझिए समाचार हमर खराबे खराब है। की भेल खराब समाचार? अरे की कहै छी, हमर बहूके शिक्षा, मुँह नहि धोअत, बुझलियै ने, बरस करत ने मुँह धोअत। बाप रे बाप। सुति उठत आ बड़का टा कठौती लऽ लेत हाँ। आ टांग पसारि के आ भरि अरिया बाँर भात खायत। अरे बाप रे। भात आ तरकारी सुनि सुनि के गीत गाबि के खायत। आ ये तऽ ओकर मुँह कते भभकत हो, केना रहै छियै अहाँ? दूर की कहै छी, हमरा तऽ किस्मते खराब छलै, ओहन मौगी से हमरा बियाह भऽ गेल। ए तऽ देखलियै ने बियाह। पेटकनही मौगी है, पेटकनही, पेटही मौगी है। भरि थारी खाली खायत आ भूस भूस पादत, ओहिके अलावा कोनो काम धंधा ओकरा नहि सुझाइ दै है। आ ये तऽ हमहूँ तऽ सुनलियै जे हरियर बर्तन में खाय लगै छै, अथी जे छै छिपा कटोरा में नहि खाय छै। नहि, बड़का तऽ एतेटा बर्तन रहत ने ओहिमे खायत, छोटमे खेतै ने से नहि, थारीमे नहि खायत, एते बड़का भगौनामे खायत। आँय? बुझियौ तऽ ई ई कही औरत के छिछा भेलै ने? अहाँ सब नहि छियै औरत? अहाँ खाइ छियै बड़का वाला नादमे? आ ये तऽ अहाँ सब कहै नहि छियै, सिखबै नहि की छियै। कहू, हम कहैत कहैत मारैत मारैत थेथर भऽ गेली। आ की करब? लेकिन जे करियौ तऽ अहाँ सब कथी दान दहेज पर बियाह करै छलियै आउटर मौगी से? दूर, हमर बाप तऽ बुझियौ गर्दनमे फाँस लगा देलक आ हमर माय गर्दनमे फाँस लगा देलक। आ एक बात कहै छी, की? ई सब बात अहाँ सबके जानकारी केना भऽ जाइए कि केकरा घरमे की बौआ, होइ छै? देखियौ, ओ बात नहि छै, आब रस्ते रस्ते जाइ छै, आब अहाँ मिल गेलियै तऽ अहाँ आब बतिया लेलियै ने। हाँ। तेनाहिते छै ने, गाँव घरमे कतहु के बात कतहु छपित रहै छै। तैयो ई सब बात कहै है अहाँके के? ई बात आँय? हमरा पता रहल छै ने, के कहतै? ई मनसुख बाबा नहि छलै? मनसुखा? हाँ, तऽ आब बुझियौ, बुझियौ, ई सी नंबर के दोगला। ई मनसुखा तऽ सी नंबर के बुझियौ दोगला है कन। ओकरा एतने काज रहै कि केकरा घर में की होय, केकरा घर में नहीं होय, ओनी के शिकायत ओनी, ओनी के शिकायत ओनी करते रहै। हाँ, आबै आँय? छलियै ने तऽ हमरा कहलकै एहन बात, तऽ हम कहलियै बौआ आब की करबै, दिने जमाना ओहन एलै हँ। आ ओकरा लगल देखियै बौआ सबके बेटी पुतहु सीख जेतै ने, सिखतै ओकरा नहि। साइकिल देबै ने। आँय? तऽ से अगर हमर भेंट मुलाकात होत ने हमरा कनिया से, तऽ कनि कहबै, समझेबै, बुझेबै। अच्छा, ठीक। ओकरा दिमाग कम है बुझलियै, हाफ माइंड के ओ आदमी है। अच्छा, कोइ एक बात सेकंड नहि के। छै, ठीक। ठीक है, चलै छी। आबि देलकै, की करबै, तऽ अङ्गनामे हमरा टेंशन। ला ला ला, काकी गे। हँ, कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छै? हम तऽ एलियन कनि खेत देख के। हमहूँ जाइ छियै बकरी पशु लोग धए दै छै, की हँ करबै? हँ, आगे काकी। हँ। एगो बात कहियौ? दुइ गो कह ने, एके गो कथी लए नहि कहबै? बात एकेटा कहबो, दूगो कहबो तऽ कहीं हमरा मारि बैठबा से दुआरे कहै छियौ। आगे अपना पुतोहके लक्षण नहि सिखाबै जाइ छै, हड्डीमे खाइ हौ। हट, के कहलको? हमर पुतोह छै से हम देखबे बुझबे नहि करै छियै आ के एहन बात बज? हमर पुतोह तऽ लाखोमे एक पुतोह छै। गे, लाखों में एगो, तें तऽ पूरा गाँव में शोर हो कि मंगला के घर वाली आ दसनी काकी के पुतोह हंडिये में खाए है, चढ़ले पर से खाए है कन। कहियो ने हमर पुतोह पौनका भात हमरा आरके खिबैया हमर पुतोह, तब हमर पुतोह कखनो मुँह धोइया तऽ खाइया रे। ई बात के छै बजै वाला? जा दे, हमरा आबै छै जाना सएह बजेला। आइ दिनसँ एहन बात नहि बजियऽ, हमरा पुतोहके ई चालि व्यवहार नहि छै, सौंसे गामसँ हमर पुतोह टॉप छै। ए, चप एहन चप सुभाव। कहे कि उद उताने चढ़े से आ केकरो से ने जरे से, सएह परिवार के केकरो से मुंहो ला धक ने करे ओकर अब तोरे अथी तोरा- बौह हम खा हम देतौ, हाँडीमे खा देतौ, पतलीमे, हण्डीमे। हमर पुतोह नहि छै खायवला, से एली हमरा खैला। तोरे बहू खाइत हेतौ, तोरे बहू दए बजैत हेतौ लोक। देखो, ठीके में कहै छलै मंगला बला, ठीके कहलकै। देख ये कनिया, ये ओहिमे कैला सब्जी खाइ छी? छिपा यार नहि है। हम कुछो नहि खाइ छी, लबर लबर करै लए कथी लए देलक? लबर लबर के बात करै गेलै। तऽ कथी भेलै? अहाँके छिपा मे खेबै, बटिया मे खेबै तऽ कोइ कुछ कहत? आ ओहिके जे जूठा करै छै ओहिमे फेर खाना बनेबै तऽ सबटा खेबै। हमर घर छै, हमर बर्तन छै, हमर मोन छै, हमरा जाहिमे मोन हेतै ताहिमे खेबै। आँय, अहाँके बोलबै लए गेलहुँ हन? अपना लुरि नहि भैंस आ हमरा लग चलि आबै छथिन बेगर सिखबै। लुरिये के हम छी। तऽ आ नहि, हम बेगर लुरिये के छी। तऽ बेगर लुरि के नहि छी, अहाँके माय वएह सिखा के भेजल छल जे कहि देली हन, हमरा माय के नाम नहि लिअ, नहि तऽ अखनी जे ने से करि देब। चल जाउ हमरा अंगना से। से किया हम चलि जायब अंगना से? किया ने चलि जायब? हम अहाँ से नहि, लड़ाइ हमर करै साउस छी। छियै, हमर ननैद छियै, हमर दियादनी छियै, हम हम तऽ अहाँ से सासुर लड़ाइ करै छी हम जे हमरा तऽ किया कहलहुँ हमरा एहिमे किया खाइ छै, तऽ एहिमे किया नीके खाइ छै? बात ना सिखेलहुँ कि खराब कहलहुँ? अहाँ पर नीक बात अहाँ अपने लग राखू। नहि तऽ बड़का तसला मे खाउ बैठ। हँ, लाइध मे खैबै, कड़ाही मे खैबै। अहाँके कहलक करेज फटैया? हमरा कहलक फटत? अहाँके देखे देखा से बेटी पुतहु नहि देना कहतै ये बच्चा। सौंसे गाँव के बेटी पुतहु के हम ठिका लेने छी, ठेकेदारी लेने छी। ठीका लिअ नहि लिअ, आजकल तऽ कनिया मनिया तऽ ओहन तऽ करै छै ने जे देखल ओहिना देखै करै छै छै। सिखला तऽ सिखै। हँ, हम मरि जेबै तऽ सौंसे गाँव के लोक मरि जैतै। मरि है ने? किया जेतै? सौंसे गाँव के लोक के छत भऽ गेल तऽ हमरा ससुर के कहाँ छत भऽ गेलै? तऽ छत बेगर कमेले से होतै? तऽ सएह बुझियौ। आ कमेतै तब ने हेतै। तऽ सौंसे लोक तऽ ओनाहिते ने होइ छै, खानो पीना ओनाहिते ने लोक करै सौंसे छै। दुनिया के लोक के हम ठिका नहि लेने छी। अहाँ चुपचाप हमरा घर से चलि जाउ, बुझलहुँ कि नहि? जायब ने तऽ हम की करब? अपन अहाँ लगन हम कथी बकवास करू गप? बकवास नहि कर। दिमाग जरा लगबे ने करै छै कनी। तोरा बेसी दिमाग छौ, तोरा दिमाग लऽ कऽ हम चलै छी। तऽ जकरा देखऽ तकरा घरसँ लऽ कऽ बाहर तक खाय लए बैठै छी आ तखनी जरि पानि भोकबा लागि। खेतो पथार देखऽ पड़ै छै, धसबहिनी सब सबटा मौसरी उखाड़ि लेत, खेसारी उखाड़ि लेत। देखऽ जे कोइ नहि छै तऽ। कक्का कतऽ गेल छलियै यौ? कतऽ गेल छलियै? कनि खेत पथार देखै लए गेल छलियै। ओ खेत पथार? हँ हँ। कक्का हँ। एगो बात बताबऽ तऽ। है हटि कऽ गप कर ना। है अरे हटि के जेना दोस्त रहियो देह के छमारने छै। बुझ कहीं के अब कक्का छा तऽ हाथ गोर नहि पकड़िया तऽ कथी पकड़िया? दादी एके लाठी मारबो ने मारिए देबो हम। मानू के तोरा पीके के आदत नहीं गेल? पीके के आदत नहीं। यह चाल चलन से तोरा बड़ा सब गांव में सब कोया घंटी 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 हमेशा बात डोलत रहे छै। कोन काज छौ? काज की छौ से बात? काज कुछ नहीं, बस एगो बात छले कहे के। हां त कह ना। हेना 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 क्या करी छै? नहीं नहीं कहीं हम डंडा के नीचे रख लेना। नीचे छै की बात छै कह ना। तू अपना एक बाप कहता बेटा के लड़की देखे के खाली दाल भात खाना की पापड़ तिलौरी मुर्गा चबावेला मछली चबावेला रसगुल्ला खाना ओने बकलेली के हाथ धरा देलकै बेटा के हांडिया में खाया चढ़ले पर से। ए छड़ा ए मुँह सम्हारि कऽ बात कर बुझली ना। हमरा बेटा पुतोह दिया बजत टांग तोड़ि देबो हम। की देखली रे? की देखली? की देखबै? कुछ नहीं। मैं कहलियै कि तोर पुतोह बकलेल ही हांडिये में खाया चढ़ले पर से खाया कर सबके जुठा दै है कर। हाँ हमर पुतोह बकलेल ही छै, हमर पुतोह खराब छै, हमर पुतोह देखामे नीक नहि छै। सब सार गौआ सबके गाड़ि फटै छै हमरा पुतोह के। है कथी कमी छै? कथी कमी छै? नहीं कहे के मतलब है कि पुतोह के कनि सिखा है तौर तरीका केना रहे बेटी पुतोह सब। अपना घरवाली के सिखा अपना परिवार के सिखा ना। हमरा देख बौआ, हमरा परिवार के संबंध में किछु जल्दी एम्हर ओम्हर बजला हाँ तऽ नीक नहीं हेतौ। नहीं नहीं हम नहीं बजबै। देखा गेलियै तू? तू देखा गेलियै हम हमर पुतोह हरिया में खाइ छै? नहीं नहीं चुनमुनिया भौजी कहै छलै। के चुनमुनिया? चुनमुनिया भौजी ने एगो छोटिया भुटिया बड़ी। हाँ ओकर बंठा कक्का के पुतोह की कहलको? वएह कहै छलै कि बंगला के घरवाली हंडिये में खाइ है। रे बा एहो चुनमुनिया जे भरि गाम जे छै ना एम्हर के बात ओम्हर ओम्हर के बात एम्हर कऽ कऽ झगड़ा लगबैत रहैया। आँय देख बौआ अंत संत बात हमरा संगे हाल चाल पूछले। हाँ बेटा उमर के छै किछु नहीं कहबू। आ हमरा परिवार के संबंध में उल्टा सीधा यदि बजबे हाँ आ हमरा जे ब्लड प्रेशर एहिठाम से एहिठाम जाहि दिन आबि गेलो तऽ ई नहि बुझबो जे के छै। हम ही छलियै मनसुख। हाँ तू ही छली ना। चुप चल निकल। सिखा लिया पुतोह के।